नमस्कार सम्पूर्ण मित्र लोकनिके। आइ हमर अति आदरणीय छोट भाई राजा संजीव कुमार मंडल जी के जन्मदिन पर ढेर सारे शुभकामना व्यक्त करऽ चाहब। कहै छै अहाँके जीवनमे ढेर सारे खुशहाली हो, अहाँ के चमन में चांद तारों का चहक हो, अपने से बड़ों के अहाँ के सर पर शुभ आशीर्वाद हो। आय जन्मदिन के अवसर पर अपने के संपूर्ण मित्र लोकनि के ढेर सारे शुभकामना हो। और